आउ दाय। जाओ दाय, बैठू। बेटी, माफ कऽ दिया हमरा तू। हम बुझै छियौ कि जे तोरा मनमे छलौ ओ हम पूरा नहि कऽ पेलियौ। की करू, आइ गरीब के कारण तोरा 2-3 वर्ष बियाह कऽ रहल छियौ। कतऽ से दैतो हम 5 लाख 10 लाख रुपया, कहाँ से दैतो? घरो घेरारी बिक जैते तऽ ओते रुपया हमरा नहि होइते, नहि होइते जे सुंदर बर खोज के हम तोरा बियाह करती। ताहि दुआरे बेटी, हिनका पास बहुत पाइ कौड़ी छै, जमीन जता बहुत छै, तू राज करबा बेटी, राज करबा हिनका घर में। कोनो तरह के गलती भेल तऽ हमरा माफ कऽ दिया बेटी। नहीं बाबू नहीं, तू अब नहीं कहना, नहीं कहना तू। अरे हम खुश छी, खुश छी बाबू हम। भले ई बुझबे बर से कि हने शादी होते, लेकिन हम खुश छी किया कि हमरा किस्मते में यह चल की तो कहाँ से कोई और के सपना देखे हो, कहाँ से। अब हमरा मन में कोनो बात नहीं है बाबू, कोनो बात नहीं, बस जे चले वो भर रहल छे। और वही तो नहीं कहना, तू नहीं कहना, हमरा शादी से कोई शिकायत नहीं है, कोनो शिकायत न, इनका साथे खुश रहबे। अपन पति ने इनका भगवान बना के पूजबे हम, ई हमरा ला देवता छथिन जे कि हमर बाबू के सर से एक बहुत बड़ा बोझ उतार देलखिन। दाय, बहुत बड़ा। अहाँ कानू नहि, और एहि शुभ घड़ी में जे छै आदमी कानू नहि छै, शुभ शुभ के सब किछु भऽ जेतै। हे भगवान, कहलियनि काका, एहने बेटी सबके दिह, काका सबके दिह। की कहै छी कनिया? कहलियनि कि विध व्यवस्था के की छल, गाँव घर के लोक सब नहि एलखिन हन? गाँव घर के लोग के हम की कहै लए जैतियै, कि इएह बात कहै लए जैतियै कि हमरा बेटी के बियाह है, कनि रहबै अहाँ सब। अगर जे गाँव घर के लोग सब जानते कि 2-3 लड़का छै, बूढ़ छै लड़का, तो लोग सब हमरा और हंसते, कहते कि एते उपाय नहीं चले कि नीक लड़का खोज के बियाह केलकै बेटी के, 2-3 लड़का से बियाह करे, सब हंसते दुसते। तै के आइन ग्रहण से नहीं गेलो ककरो कहै लए। ओ तऽ धर पर धर पर कनिया टेंट वाला सबके कहलिए, आ दूगो पर्दा बेचारा टांग देलक। की कहितो हम? अच्छा कोई बात नहीं, जे जेना है से कनिया जल्दी सन कोई करू। बात नहीं छै, चिंता नहीं करती। ए बहिन, जयमाला के तैयारी करथिन ना? अहाँ ई एतऽ से कनि साइड करू तहने ने दुल्हा जे उठथिन। हाँ, उठा उठा। कहलियनि भैया उठ के खड़ा हेथिन। काली पाउन उठ जाओ दाय, उठू दाय, लू पाहुन। कि एक बेर बोलियौ सीताराम लागल अमृत समान, लागल अमृत समान, दुल्हा दुल्हन सीताराम जनकपुर में, दुल्हा दुल्हन सीताराम जनकपुर में। एक बेर बोलियौ सीताराम लागल अमृत समान, लागल अमृत समान, दुल्हा दुल्हन सीताराम जनकपुर में, दुल्हा दुल्हन सीताराम जनकपुर में। चलो दाय, माला डालू उनका। नहीं, पहले पाहुन के डालू। पाहुन। अरे पहिले दाइ डालथिन। पेड़ाउ दाइ। एलै शुभ के लगनमा सुबे सुबे, एलै शुभ के लगनमा सुबे सुबे, सुबे बोलू बाबू सुबे बोलू अम्मा, सुबे बोलू बाबू सुबे बोलू अम्मा, सुबे सुबे आजू जनक जी के अंगना सुबे सुबे, आजू मंगल के दिनमा सुबे सुबे, सुबे बोलू भैया सुबे बोलू भाभी, सुबे बोलू भैया सुबे बोलू भाभी, सुबे सुबे आजू मंगल के दिनमा सुबे सुबे, आजू जनक जी के अंगना सुबे सुबे, सब हिली मिली कहियो सुबे सुबे, आजू जनक जी के अंगना सुबे सुबे। कहली कनिया। हाँ दीदी। सिंदूर जे छै से लाओ। दाइ एतऽ जे छै अहाँ बैस जाउ। कहलियन कि कोइ विधि विधान तऽ छैहे नहि, तऽ मरबा उरबा के फेरा की छै, बस सिंदूर डालि देथिन आ लऽ कऽ चलि जेथिन की। हाँ। दाइ शॉर्टकट में जल्दी जे जना होइए से कऽ दे बैसू जल्दी एतऽ। से। दाइ के बैसा दियौ दीदी। पाहुन नहि। पाहुन बैसथिन ने, सिंदूर देथिन कनिया। हाँ, लेथिन सिंदूर के। इएह रखने रहथिन ने। लू पाहुन, एने से सिंदूर लू। ई की भेलन भैया? बड जोर से दर्द भऽ गेल करेजा में, दवाइयो हम बिसरि गेलहुँ घर पर। की भऽ गेल? दर्द हो करेजा में कन्या? हाँ। अहाँ तऽ कहलियै बड़ सुंदर हिनकर शरीर छै, ई फेर अचानक दर्द किया भऽ रहल छै? कुत्ता के देखियौ बौआ, इनकर की होइ छै? गे दीदी, तोरा मालूम नहीं हो, भैया के एगो किडनी फेल है। किडनी फेल? किडनी फेल है? किडनी फेल है लड़का के? दाई के दाई, हम तो एकर सुख संपत्ति देख के कहलिए छै कि इनका बेटी के बियाह करवा दे छियै जे सुखी संपत्ति घर में, लेकिन हम की जाने गेलिए कि एहन दिन है। हे भगवती, अब जे भी करबे अहाँ के हाथ में आ। अब अहाँ नहीं आओगे भैया डूबेबै। भैया। भाई, की भैया, भऽ आराम गेलै से। अचानक? भैया, कोई बात नहीं, एक इनका तऽ किडनी है फेल है कर। हाँ कन्या, एको बेर बतेलहुँ नहीं हमरा, आय बाबूजी, बतेलहुँ नहीं? हमरा नहीं पता छल ने इस सब बात के बारे में। अरे नहीं पता छलन तऽ हिनका बजे के चाही ई सब बात। हाँ, केकरो बेटी के ई फांसी लगा के धऽ देथिन। अरे बूढ़ छल तऽ हमरा कोनो कम नहीं छै, जब इनका किडनिये नहीं रहते तऽ कोना जीती, कोना जीथिन, कोना हमरा बेटी के जिंदगी काटि सकै छथिन? भैया, आराम से कन्हैया के सिंदूर डालो। भैया, भैया, कन्हैया के सिंदूर केनाहु डालो। सिंदूर, केनाहु सिंदूर डालू। हाय हाय, हम नहीं जाने देबै, हम अपना बेटी के नहीं, नहीं, ई सब नहीं होय। भैया, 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 की भऽ गेल भौजी? भैया, भैया, पाहुन। भैया। पाहुन, पाहुन। यौ पाहुन। हे भगवान। ई की भऽ गेल? दाइ। बेटी के, बेटी गे, बेटी गे, तू हमरा माफ कर दिया बेटी, हमरा से बहुत बड़का गलती भऽ गेल। जय आइए लड़का से तोरा बियाह करल जा रहल छल गे। बाबूजी हम तोरा बारे में एको रति सोचलू नहीं समझलो। की करले? अच्छा, एहन कदम हम उठा लेला, एहि दुआरे हम एहन कदम उठेला गरीब के कारण, गरीब के कारण। एहि लड़का वाला सब ततेक ने दान दहेज मांगि रहल छै, ताहि के कारण हम अथी लड़का से तोरा बियाह करऽ ला जा रहल छै। एहन बुढ़ लड़का से तोरा बियाह करऽ ला जा रहल छलो। बेटी, हमरा माफ कऽ दे। बेटी, हमरा माफ कऽ दे। बाबू, बाबू, एहिमे तोर कोई गलती नहीं छ। तू अपना भर जते खुशी चाहला हमरा देला, सब देला, जहाँ तक कि हमर शादी भी करावे छला। अगर ई दूल्हा हमरा किस्मत में नहीं चलखिन तो एहिमे तोहर कोन दोष? तोहर कोन दोष? हमरा तो लगैया शायद ऊपर वाला की ये मर्जी है नहीं कि हम कहियो खुश रहो आ ना ककरो, ना कोई बेटा वाला चाहे छै कि गरीब के बेटी के कहियो शादी होए। अगर लड़का वाला सब समझते ना कि गरीबों के बेटी के उधार होए तो उतने दान दहेज की मांगे नहीं कहियो करते, मांगे नहीं करते। तो बाबू, तू हमरा से माफी मांग कर, हमरा पर पाप नहीं चढ़ावा। तू अपना भर पूरा कोशिश केला कि हमर शादी बियाह कर, लेकिन हमरा किस्मत में नहीं छै सुहागिन बनना, नहीं छै बाबू। ताहि दुआरे हाथ जोड़ के कहै छियौ, हाय के बाद कोई नहीं कहबा हमरा कि तू शादी कर, शादी कर। कोई नहीं लड़का देखबा। बाबू, हम नहीं करबे शादी। ऐसे निकम कर तो जाके मर जा, लेकिन नहीं करबे शादी। अरे, जहाँ से तो जहाँ से हम तोरा ठीक कर रहे, हम शादी कर हमरा नहीं करे क्या? नहीं, हम बहुत हमरा नहीं करे के शादी बाबू, नहीं करे क्या। हम सब दिन तोरे दिल तोरे दूरी निप करे जब बाबू, हमरा नहीं करे क्या शादी, नहीं करे क्या। बेटी, बेटी।